ए दरोगा बाबू I love you I love you ए दरोगा बाबू I love you I love you अरे बाप रे आई बाप। लव you दरोगा के घर वाली कहे I love you I love you. पहले दरोगा के आबऽ दियो तकर बाद में I love you कहब। ए अहाँ के वैसे कोनो मतलब हम कुछो करी? घर वाला के पठा देली दरोगा बनैला इंस्पेक्टर बनैला आ एना अकेले काम करैया। हम तो भेजबे ने हमर घर वाला हम नहीं भेजबे। तऽ हम कहाँ कहै छी मना करै छी? कह दै छी हमरा जिसका नहीं हम कह दै छी जखन तखन अहाँ सबके छिछा है खाली जिसका बगे। तऽ जिसका होतै तऽ कथी करत आय? आबऽ दियौ हमर साई के हमर घर वाला के आबऽ दियौ। एहन पुलिस बन के एतै ना तऽ पूरा घर में लाठी मार मार के घर बानर जकाँ लाल कर देत। घर बानर जकाँ लाल? हाँ। पहिले तऽ आबऽ दियौ तकर बाद में देखबै हमहूँ घर लाल करके की करै से। कहि दै छियै ओना नहि करू। तऽ ओना नहि करू तऽ केना करू आय? बेसी बेसी बुझै छियै। अगर हम सब कैला बुझबै दरोगे के घर वाली बेसी बुझतै। कहि दै छियै ओना नहि करू। नहीं, ओना नहि करू। तते हेपै हमरा तते हेपै आबऽ दियौ हमर घर वाला के पुलिस बन के एतै ना सबके सबक सिखेतै। देखिए देखिए पुलिस के घर वाली छी। ए केना है बाप रे पुलिस के घर वाली अहाँ के घर वाला तऽ अहाँ पुलिस बनि गेलियै। कोना गेलै करै छी हाँ यै। गोर लागै छै हमरा। ओहि दुआरे ओहि दुआरे तऽ सजि बजि के घूमै छियै। गोर लागै छै। एते जे सजल छियै केकरा देखेबै? हम गोर लागै छै हमरा छोड़ दिअ ना केला करै छी अहाँ। जा यहाँ के हिम्मतो बचाई तऽ कनी छी कैला। ओना नहि करियौ। एते कोनो डरपोक भेल लागे? हमर घर वाला के आबत पुलिस बन के सबके सबक सिखेतै। ओहो। एना नहि करै छियै से। सबके गोली मारि दे जहिया आयत ने तहिया देखब। हाँ, से से। छोड़ि दे चलू कहै छै जे जाउ लऽ से आउ नहि आइ। धै ने पुलिस वाली। एकरा सब कथी की जाने गेलियै हमरा हिम्मत नहीं होय है। हमर घर वाला आयते तऽ हिम्मत देखते आते को एकरा सबके छक्का छोड़ेतै। फोन नहीं लगे है ये कर की भ गेलै की जाने गेलियै बुझाय ट्रेनिंग में हेतै। ए पुलिस बा के बोल ट्रेनिंग में कान बहुत गुमान भ गेल वहां के की बात? अपन औकात में रहू कह देलियै। ए की औकात में रहते? यो पुलिसवा काम नहीं देत हमरा सब कहो ना हम सब काम देत। मन गंदा गलत बात नहीं कहू हम कह देलियै। कथी गलत बात? मैं हमरा नहीं करू सब गोरा देखे गाली। सार मूर्ख छले एहन घर वाले के छोड़ के गेले की बात? बाबू हैं? ओना नहीं करू ना। अरे बा केकर फोन है? नंबर है। आ त अहाँ के हमरो नंबर ल लू। केना पुलिसवा फोन केलकै कि नहि? मगे बोलू ना केलक के कि अरे नहि? सार, हम तो कहै छली पुलिसवा नहीं तू ही फोन केने छी। बात सार कहि के केना पुलिस नहि आयल? हम जाइ छी। हे कतऽ जाइ सुनू ना, छी? सुनू ना, ना, नहीं करू किनका ना, बात हम करू? लागै छियै। भौजी किनका बात करू? हमरा नहीं करू ना देखियौ। बाप रे आइ सब इकट्ठे भेल छी की बात? मगे सब केना ना करैत रहै छी अहाँ सब यौ? हम कथी छी जे हमरा खाली एपैत रहै छियै? पुलिस बनै छै घर वाला के। तऽ कोन पाप कऽ लेली घर वाला के पुलिस बनेली तऽ? केना छी? हमरा करू गोर लागै छियै। बाप रे काल्हि तऽ खाय ला पुगबे नहि करै छला आइ कहाँ पुलिस कहाँ बनते देखो। उहे तऽ आ देखो ना कते सजल उजल है। हम सब पढ़ लिख के ओहिना तऽ बुआइ छी आ एस एल सी पास की केलकै पुलिस बनबाबी ना। ट्रेनिंग में भेज देलक। बने में कथी करबै? हमरा जाइ तो जाइ छी नहीं करू ना माई हमरा छोड़ दियौ। हम कथी बिगाड़ दै छी अहाँ सब? हे आबि गेलै देखू आबि गेलै हमर दरोगा आबि गेलै। हम देखियौ ने यौ हमरा कते तऽ चिंता नहि कर आब हम आबि गेलियौ ना। देखो रे टाटी वाला बाजार खसुआ रे तोरा बाप के करने होय देने छलियौ जे हमरा फूलो के सातो के दाढ़ी कैले हैं? ये पुलिस अरे टाटी वाला करही बा बाजार खसुआ तो हमरा फूलो के तो कथी जिस कब छी रे देखबी। अरे तोरा बापे के करने होइक देबो हम। हो हाँ ट्रेंडिंग में तोरा बंदूक नहीं दलका से जाइ छै कर में हो गेल है। टाटी वाला तो नहीं बेसी बात। अच्छा एहनो पुलिस हो है या मर की वाला रे तो तोरा हमरा घर वाली पुलिसो के हाथ नरम रही ना। देख ले हमरा हाथ यौ केना सुनू न हमर हमरा बात। नहि यौ सुनू न। हाँ। आ नहीं चली न त ई सब हमरा बहुत सतेल के कहे चले कथी कथी? मौगिया बाबा ते पुलिस आइ पुलिस में भेज ले। अरे तो हमरा कहे छै, सही बात है। तोरा हम कोन अर्थ है मौगिया हमरा बुझाइ छै रे? हैं? ले कोन अर्थ है? कोन अर्थ है? मार ठुनका, मार ठुनका, मार ठुनका, हैं? गे माय ये वाला रे ठुनका मारे के छलो तो हमहू मार देती ने। तोरा पुलिस में भेज लियो बड़का भारी मर्दा बनला मर्दाबा? फाइट मारला तो तू कथी ये! तो हमरा घर वाली के साथ तो कथी कहिया तोरा फसुआ धोछी तोरा साँचा करने जाके एक दो तो कैले हमरा घर हम बुझ गेल, हम बुझ गेलियै ई पुलिस न है, पुलिस के कपड़ा पहन के आयल है, पुलिस एना रहबे नहीं करियै, मर्दाबा रही है। सुनू न हाँ। सुनू न ट्रेनिंग जे लेने छियै एते कष्ट क के एते दिन हम अकेले रहली यहाँ बते। हाँ ट्रेनिंग लेने छी की? हाँ, ट्रेनिंग लेने छी ना ओ वाला देखो ना जे ट्रेनिंग में लेने छी एकदम वही वाला पुलिस के वही वाला के लागी 4 गो ईंटा चाही आ तब डब्बा चाही पिट्ठी पर लादा के लागे तब थाल करी आ थाल में पिट्ठी पर लादि लेबै आ तब एना काका एना काका अबै। ये भगवान एक्सरसाइज नहीं करे के रे कोरीबा कथी त कथी त पीट के हो ए पीटा वाला देखी बिसरि गेलियै। एगो मूर्ति बना लै आ मूर्तिए के फाँट के बड़ी एना कऽ मारे तऽ एगो मूर्ति ला आ ओकरा मारते मारते गाल एना फुकना सन के बना। कुत्ता कहेगा कुत्ता बाजार खसुआ तोरा पुलिस में भेज लियो गांव से हमरा बचावे के लागी। हे तऽ हम पुलिस छी कि तोरा मने कथी नौकर छियै? फूला देबे केना बुझाइ बड़ तेजी छला। रुकू ना कहै छी पुलिस पुलिस त कम आ पुलिस नि ज्यादा बुझाइ। हां वएह त कहै छी बड़ तेजी छलै। पुलिस नि आगा पुलिस बा हमरा से बियाह देखी हमरा से सीनियर के जे कोई गाड़ पड़ियै धोछी के धोछी कही के भैया कटी भैया यौ लास्ट बार जे कहै छी सुनू अपन मर्दानगी के जगाओ बुझलियै मर्दानगी के जगाओ बन ठुठे हमरा बहुते सतै ने एकरा पुलिस जका पिटू मरद जका बॉडी बिल्डर जका तो कनिका साइड भऽ चोट लागि जेतै। पाछा पाछा आब देखिए एक मिनट एक मिनट पुलिस में तो छाती पर मारे है ने देखिया एकर छाती छाती वाला कोई कोना कोला पकड़ै छै मर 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 जगाओ जगाओ यहाँ के मरद के जगाओ। देखी रे टुनकी वाला मसरुआ बन ठुठे तो कथी बुझै छै तोरा बाप के बड़ ताकत हौ के बजा दे चट दबर कर में नहीं हक दे फिर हमर नाम नहीं लडुआ भेलो। ए मरद बदली ना चलियो फाइट मार फिर बॉक्सिंग बॉक्सिंग देखियो पावर न होवे एकरा। हां पावर देखबी हे। हां देखबी जखने एना के पकड़ ले हा सट दबर पेंट खींच देबो त कोन भाव काम देता। देखलियै पेंट खींचे वाला बात मात्र नहीं देखा हौसिलो है अरे बा हट पुलिस के ऊ झूठे काम के पुलिस बन ले हैं देख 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 केना करे केना रे होगा घर वाले से बेसी लगेगा। हेलो हेलो लगो जते गुदगुदी लगेबे लगो ऐसा निक त हमर घर वाला रे वास्तव में सब सही कहै छै। कथी हम तोरा पुलिस ट्रेनिंग में भेजे का गलती कलियो। हमर नाम पहले से हंसले छले आरो तू हंसा देले। सोचलियो कनी ट्रेनिंग में जते त कनी ई वाला चाल छोड़तै मौगी वाला चाल छोड़तै कनी मर्दवा बन के त पुलिस तो होय हट्टा कट्ठा एकदम अथी वाला ट्रेनिंग ना तो सब जो ना ट्रेनिंग ना 3-4 गो छलै मर्दा वो बढ़िया से ट्रेनिंग लै छलै या हमरा देखल के हमरा कहलकै तोरा बुते नहीं होतौ। एक बार जीमे बोखार लागि गेलै ना त देलकै पानी के बोतल ई पानी लऽ कऽ तो सबके पियबही त पियौली। आ खाना बनब छलियै? आँय? खाना खाना नहीं बनबा बनबा आ कपड़ो धोइ छलियै? हाँ हमरा बुते बिगड़े गेलै त नहीं बनबा दे। उहे काम होते एकरा बुते दोसर काम बंदूक नहीं होते चलाबा लागे। कैला नहीं होते चलबा कैला नहीं होते चलबा देखबै तो। हैं हैं हमरा त बुझाए कथी है ई पुलिस के ड्रेस से करने है दूसरे को उठा के लके छै। अरे चाची वाला हां ठीक बा की वाला कहीं के मठुन कसम के होते धकर भी छोड़ी के बियाह नहीं होतो कत तोरा कारण से ना बहुत बदनामी भ गेलो बुझली हे। कोइला। तू तो पुलिस के नाम बदनाम कर देली। Yes. बुझली ही, तू लायक नहीं छे पुलिस बने के। पुलिस तो रहे योद्धा महावीर। तू तो छे चुट्टी। गो तू तू ना तू हमरा ई गांव में नहीं रहते। एगो बात, एगो हमरा ई गांव बात। से जाय पड़ते। एक एगो बात कह, कोन डायरी में सब पढ़ने छला? हम पढ़ ले छै, हमरा छलै, हमरा से सीनियर सेहे करैत जे तू पुलिस जोगरक नहि छै, अहिना ठोट पकड़ि कऽ बात कहै छलै। केना केना करऽ पड़ै कह? चल चल सिखबै छै, चल आब हमरा ई गांव से जाय पड़ते। हे खबरदार, कोई हमरा घर वाली के देह भीड़ ले तो सीधा चीर के सुखाइला धऽ देबै। हाँ। हेलो। केना गेलौ गाय? तो फिर लोग कुछो करबी है। ए मोर की होला कोही के? तोरा तोरा मुझे कथी? चल चल, ई झगड़ा नहीं करेगा, हमरा खप जमाबे के है। चल तोरा भी तो चल, ई गांव छोड़ के हमरा जाय पड़ते, चल। खबरदार, कोई हमरा घर नहीं आबि सकै छै। पुलिस ए चल। जमा के एहन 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 सब नहि पुलिस के देखलियै। हाँ, रे जे कहने छलहो ना रे सार मंग मेरा कहियो नहीं पुलिस बनता से भेल। हम जाइ छी खेत।